सबसँ कुत्ता इंसान, नीक। बड़का ले इंसान अपने से कुत्ता बिलाइ। हैं? कुत्ता कुत्ता बिलाइ बिलाइ छियै? अपने छ। हैं? फेर कहै छियनि बेत नीचे कऽ के बात करब ने बेत लऽ के आब बिछुआमे घुसर देबनि। हम इम्हर इम्हर घरमे ढुकले तो गे गे ये घरमे ढुकला तोरा के कहलको गे हाँ तू कौन सा छेबे हमर बंगला समझ छेबे तू मुँह फोड़ देबो तोहर। हाँ एते मारै छियौ आधी जगह कूटै छियौ के के जहन मोहर खा के मरि गेल रहते न से की होइ छौ तोरा जंगर तोड़ देबो बुझले। एना कैला मारै छी हैं? एना कहीं मारलकै हन? एकरा कहै छौ कि हमेशा हमेशा के लिए तू साफ कर दही त एना ओंघराबै छी, नीपा पोती करै छी। जखन उठै उठै बढ़िया त जब तक जिंदा रहतै तब तक एकरा मार। गई मर जाने है, मर जाने है हो। हैं? हाथ पकड़ के तोड़ ना, तोड़ ना, तोड़ ना। अब नहीं जीवेगा। खैर तो बाहर। अब नहीं जीवेगा। एते एकरा मसाज करै छी सब दिन, एते मसाज करै छी तैयो ई भागे के नाम मर नहीं। जाने है जहिया बुढ़वा गेलो, उठ, उठ, उठ। जहिया बुढ़वा मारलो गेलो चचरी पर शमशान घाट ते तू हुए पर बैठ के ने क्या चलि गेलै? हमरा अहाँ के करेजा पर केरैया दर रहल रख देलकै, केरैया दर रहल, केरैया दर, केरैया दर रहल रख देलकै। जतऽ जिंदा रहिए आ बेटा पुतोह के दे केरैया दर रहिए केरैया। लाट के भूत बात से मातो, बात से मातो लाट के भूत। उठ जो कतौ मर्द से यो मरे जो। उठ उठ लगे गए। उठ ले उठ ले। बाप रे बाप। निकाल। थेथर है, मार खाई है, लेकिन घर से निकले नहीं है, ने कतौ भागे है, ने मरे है, कटे है। हे हार भऽ गेलै मारि खाइत खाइत। रदनो पसारै छै रदनो गे, रदनो पसारै छै, ओहिसँ कोई फायदा नहि होयवला छौ तोरा, मरही में भलाई छौ। जा निकल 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 एतऽ से। फेर घूम के आएला तऽ बारहन से मारबो से कह दै छियौ। गेला तू। अबे मरबै क्या भोग नहीं है तो गे अब हो। बजबा तू बजबे धो छी आगे खाय लो नहीं पचा दैया। सेवाई भूज के रखने छी आ दूध में की केली चीनी के बदले नून धरा गेली धोचिया के चक्कर में। कोई भूज के धने चली दूध धऽ देलिए या चीनी के जगह नून वाला डिब्बा चलिए नूने रखा गेलिए धोचिया के चक्कर में। देखी सब अइयो नून बेर भऽ गेल होते। की करू से नहीं। जाओ दोसर बनाओ। आब हमरा नहीं ओकरा भाई, फेंक दियौ। लौट के आयत। दोसर बनाओ। आउ न पैरा धो के आउ बना दै छी जल्दी। ठीक है। हालांकि जवाने नहीं रहलै। सब नहीं छै। ए कतऽ जाइ छह एम्हर? फेर जाइ छह ककरो ठगै लए? हैं? एना किया बोलै छी? ककरा ठकि लेने छियै? हैं? अरे हमरा तऽ ठगिए लेने छह। पाइ ले लोक लोक ठकि लै छै। हैं? कथी ठकि लेलियनि हिनकर? जमीन लिखा लेलियनि कि घर घराड़ी लिखा सुनऽ लेलियनि? सुनऽ जाकऽ सुनऽ, एते जोर से नहि बाजऽ। उल्टे हमही नहि जोर से बाजै नहि छियै। जकरा हाथ में पाइ आबि जाइ छै ने, हाँ। हाँ, तऽ ओकरा भीतर से गर्मी कनी बेसी अबै छै। देखो गर्मी कनी- मुंह सभर के बदल करो, भीतर से गर्मी हिनका आबै छनि, बुजुर्ग छथि। हे बुजुर्ग तऽ के पाइ गर्मी देने कहाँ छौ पाइ। तऽ तऽ पाइ देने गर्मी छै नहि तऽ रहतै। की? हैं? गर्मी या तऽ गर्मी या तऽ पोखरी में नहा लिअ के जाउ। हम नहा लिया? हाँ, हे नहेबो हमरा तऽ के तोरा। ठार लिअ के माथा पर। 15 दिन के लेल पाइ लेलिया आ कै ओ, महीना भऽ 15 गेलौ? दिन के तऽ कै महीना भऽ गेलै तऽ दऽ देब लऽ कऽ। राखि नहि ले, बुरा नहि ले, बुझलियै? हे गर्मी देने छै। कहलकै जे गर्मी कि तोरा 4 बेटी के महीना नहि देलहु, भऽ तोरा गेलै। बाप के नहि देलहु आँय? गर्मी। पाइ दऽ दे आइ पाइ बेसी दऽ जोर दे से तऽ हमरा उंगली लग नीचा आँय? कर सकै दै छौ अखने, उंगली नीचा कल बाज कर। बात बात के ठेका से बूढ़ भऽ गेल, नाक लागल छौ अभी तक। हे, आँय? की कहियो? दौड़ा कहाँ के आँखि मारलियौ तोरा हम। आँखि मारबै तऽ आँखि मुँह देखा आँखि देबै, मारलियौ। खसा देबै, आँय? अहाँके। तू पाइये मङ्गल। पकड़ कऽ दाबि देबौ ए, ओकरे। कहि दै छौ, जलानी लड़की से बात जलानी लगा निकाल। उंगली नीचा कर, आँय? आँखि मारि आँय? कऽ बहू के आँखि की मारि कहियो? कऽ तोहर बेटी कपड़ा के खींचलियौ, साथ। आँखि मारलियौ। कपड़ा खींच तोरा छोड़ आँय? देबौ, बड़की बा बुढ़वा कांगे सरा दुआ। पाइ दऽ दे, आइ पर नहि तऽ नका जेल पठा देब हम। हमरा जेल बुझल चल ने? अपने जेल चल जेबे। कहलकै जे अपने जेबे जेल। कागज पर लिखा कऽ लेने छियौ। के? बुझली ने? कागज पर लिखा कऽ लेने घर छियौ, घरारी लिखने लिखा रहते। लेबो। हमर लिखेबे, बाप रे अपने बाप। लिखा जतो। ऐसन फैशन में रहत लोक सब पैंच लऽ कऽ। देह जोड़े ए, हो, ककरा तोहर बहू नहि रहत, तोहर बेटी नहि अरे, रहत, ककरा से जाइ तोहर छली पुतहु नहि ठगै लए? रहत। ककरा से जाइ छी ठकै लए? ठकि तोरे ठकि से कऽ चट ठकै लए ले। जाइ छलियै। कहलकै जे खसुआ पाइ कहाँ हमरा गेलै काल्हि तऽ? पहुँचा दे। अच्छा, उंगली नीचा बुझले? काल कर दो, उंगली काटि लेबो, से कह देलियौ उंगली हम। काटि लेबै? हाँ, काटि हम लेबो। छोड़ि देबौ। हाँ, कथी के छोड़ि छोड़ि देबौ हम। छोड़ि देबौ हम। काल्हि पाइ नहि देला ने? छिछोरा बुढ़वा तऽ जतऽ कहाँ ततऽ गेलै अहिना तऽ? बेइज्जती के करबै। हमरा बेइज्जती करबही तऽ तोरा भगवान बेइज्जती करतौ। मौगिया के ई हिम्मत है ने, हमर सबटा घास काटि कऽ लऽ एना, आइ तऽ हम जे नहि से कऽ देब। की भेल काकी, कथी लए कानै छथिन? हमरा मारैया कनिया, बेटा पुतोह मुलका घर से निकालि दैया, खाय लए नहि दैया। कोनो बाहर छै ने तऽ हमरे दिस ताकत रहै छै जे ककरा लग ठाढ़ा भेलै नहि हुअ दे। देखियौ गे माय गे, कि केना कऽ मारलकनि हन ये काकी? बेटो नहि लोक कहै छनि। बेटे निकालि दै छै घरसँ। बेटे? हाँ। यानी बहू के गुलाम छियै ने हिनकर बेटा? ई तऽ आब कतऽ जाइ छथिन ई आँय? कहले जो न बौआ ढन आगे मरि जिया भीख मांगि कऽ खैह। ई सनकल बता छथिन भीख मांगि कऽ एते दुनिया से लड़ि कऽ झगड़ि कऽ दर दिया सास पूरा सर समाज से धैलखिन तखन हिनका पावर रहे, आब कतऽ जेथिन बुढ़ारी में? आँय? चलि जाइ छै कतहु मरि जेबै हाय। कनिया, जाइ छै मरि सुनथिन जेबै। मरथिन की ये, हिनकर अपना नहि दिमाग छनि, बूढ़ पुराना भेलखिन हन, मरि जेथिन खपि जेथिन ओहि डीह पर जे रजि कऽ धलखिन हन ताहि पर। ई आब जे जेथिन बुढ़ारी में छिछियाइ लए बौआइ लए दोसरा के राज कनिया आब नहि मारि खा सकबै आब। आँय? की ये सुनथिन हे, कतहु जर नहि लागि जेथिन। जाइ छै देहमे मारै छै। सुनथिन ने, लोक छै ने गाँव समाजमे कि नहि छै, दूगो लोकके कहथिन आ हे देखी तऽ टटीबाके नीक हेतै? आँय, ओ छिछियाहीके गरौआ नहि धऽ लेतै ओकरा देहमे दुनूके, जे पट्ठा पहलवान सनके अपने छै आ तब साउसके आ मायके एते दशा करै छै। आँय, चुपथिन नहि करथिन हे, बज्जर गिर जेतै ओकरा सबके, नीक नहि हेतै। जाथिन कतहु नहि जेथिन बौआ, जाथिन चुप भऽ जेथिन। देखो केहन जमाना चलि अयलै जे माइयो बापके लोक आब सम्हार नहि अथी करि। हरदम ड्रामे, हरदम कुछ न कुछ ड्रामे। हौ चाचा। हाँ। की हाल चाल? ठीक ठाक छै। परेशान जेना बुझाइ छै। अरे परेशान नहि रहब की? अरे चुगली मौगी नहि छौ? हाँ हाँ। अरे हमरा से पाइ देने छलै, आ भऽ गेलै क्या महीना, आइ जे हमरा मङ्गै लए गेलियै, बाप रे बा, ओकर तऽ जेना छलै जे पाइए नहि नेने छी, हमरे गारि तारि पढ़ऽ लागल। बताउ। आँय, आइ तऽ ओकरा हम ततारि देतियै, लेकिन मौगी छै ताहि लऽ कऽ छोड़ि देने, नहि तऽ मर्दबा रहितै ने तऽ चीर देने रहितियै ओकरा। नहि नहि, मौगी से तऽ मुँहो नहि लगबै। आँय? एगो बात मालूम है, अभी हम आबै छलियै हाँ तऽ मंगलाके अङ्गनामे खूब हल्ला उल्ला होइ छलै, गाड़ी गंजन होइ छलै, काना खीजी होइ छलै, पता नहि, हम तऽ अङ्गना नहि गेलियै। ओकर तऽ घरवाली तते नटी नहि गाड़िए देलक, ओहि दुआरे हम नहि गेलियै, बुझलऽ? वएह समझमे नहि आबै, कनि पता करतह रहए, कनि तू आर बुजुर्ग बुजुर्ग भेलह, कनि समझेतह समझेतह। ओकरा अङ्गनामे हल्ला होइ छै? हाँ हो, हमरा अजीब लगत, वएह उधरे गुजरलियै हन, कनि देख लिहऽ, बुझलऽ? आ तू तऽ अपने अपना पैसेके लऽ के तू बमकल छह। पैसाके लऽ कऽ केना नहि बमकल हबे? आरो कथी लए झगड़ा होइ छलै से नहि बुझलही? से नहि, लेकिन कने खीजै छलै, जेना गाड़ी उड़ी दै छलै अजीब टाइपके। हम ओते गौर नहि केलियै, आब ओना मौगी मुरिया पर हम ध्यानो नहि दै छी, बुझलऽ? कहीं बुढ़ियाके तऽ नहि गंजन करै छै रौ? ऐ हँ, ओकरा माय जकाँ कनै छलै। ऐ ओकर माय जेना बुझा कने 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 के आवाज जेना हमरा सुनैमे आबै छै। अच्छा, तू अखन जाइ छह कतऽ? हम तऽ कनि दोस्तसँ मिलै जाइ छियै। कनि नीक जकाँ पता लगबिहे तऽ, ओना हमहूँ पता लगबै छी। ठीक, ठीक। बुझलही, अगर एहि तरहके बात होइ छै तऽ ई अनर्थ भऽ रहल छै ने रौ? वएह ने। ऐ ओकरे अर्जल सबटा छै आ ओकरे जे छै से ओ मारतै पीटतै तऽ ई नीक बात छै? ऐ देखा पता तऽ करै छी। ठीक छै। देखा तू कहबै नहि तऽ की देखथिन, बाहरै छथिन। आउ बैसू। केना केना एलियै हमरा यहाँ? बैसबै नहि, कनि एगो काज छलै ताहि दुआरे एलियै। की? कहलियनि की जे की कहै छै, कनि खुरपी छनि तऽ देखिन। खुरपी ओमरे टाटी में छलियै खसल। अच्छा, एगो बात कहियनि? की, कहू ने। बुरा नहि मानथिन, देखथिन हे, आब तऽ आइ काल्हि दिन दुनिया नहिए छै ककरो कुछ कहैवला, लोक तऽ अपने 12 गो छेद निकालि दै छै। हाँ, लोग अपने पढ़ल लिखल छै, सज्ञान छै, ककरो से न कोनो राय मशवरा लै छै, अपन जिंदगी अपना हिसाब से जियै छै। मौगीके तऽ तेना नहि मुँह ठोर चमकै छै जे कहितो डर लगैए। कहली की जे काकी जे एते कानल फिरै छनि आ सौँसे दुनिया जे खिस्सा पिहानी हिनकर होइ छनि से कथी लए? हुनकर आब बूढ़ वृद्ध भेलखिन, देखथिन जवानिएमे से बेचारीके गुजरि गेलै, असगरे कहुना कहुना कऽ हमर साउस आर खिस्सा कहै छथिन जे बड़ दुख काटि कऽ बेटाके धऽ कऽ पोसलखिन आ घर दुआर इहो टट घर काकी अपने बनेलखिन हन, आ तब जा बुढ़ारीमे भगा दै छियै घरसँ, ई सब नीक काम भेलै? आँय? अहाँ कहू ने कि सीधा सीधा खुरपी मांगऽ नहि एलियै अहाँ, हमरा ओतऽ पंचैती करऽ एलियै। हमर कहै छी छोट भेल बड़, बड़ भेल छोट, अहाँ हमरा ज्ञान देबऽ एलियै तऽ हम अपने दिल्ली यूनिवर्सिटीसँ पढ़ल छियै आ हमर विषय रहै भोकोलॉजी। देखियौ आब अहाँ बुझली? भोकोलॉजी पढ़ू आ सोशलॉजी पढ़ू, हाँ हमसब तऽ ओ नहि हमरा पढ़ल छी। हमरा बुझलहुँ? हमर बापो ज्ञान नहि दै छै। हमरा कहलकै हमर बाबू, तू सब ज्ञान छै बेटी, अपन अपना घरके बोझ तू अपना माथ पर उठा सकै छै। हम अपना साउसके टघरैयै, ससारियै, ओकरा सुरुरियै, ओकरा लाते से हम ससारियै, हाथे से ससारियै। अहाँ के किया टीस मारऽ लागल? हमरा तऽ दाल में किछु काला लगैया। हमरा कला टीस मारते? अहाँके साउस छी, अहाँके जेना मन हेतै तेना करू। काल्हि के दिन कोई उठत, सारा संपत्ति लिखा लेत, झोट पकड़ के घर से बाहर कऽ देत, दाहो रानी हमरा साउस से आ गांव समाज के लोग तब कथी? पंच परमेश्वर लिखवा लेतै। तब कथी? अहाँके नहि बाप पता रे है एखन हे। गाँव के बारे में, है जाओ ने? जाओ जाओ। आ, ई जाओ, ई जाओ। ज्ञान अहाँ अपना अंगना में देब। अगर खुरपी मांगे लिए तऽ बड़ नीक, अगर हमरा ज्ञान के बात कहै लिए तऽ अहाँके गलती यऽ। आ हम तऽ जाउ अपन जाइते घर दुआर छी, देखू। हम तऽ जाइते हाँ, छी। जाउ। लेकिन एहन चल रहा तखन हमही एलहुँ हँ, भरि दिन में क्या गो लोग कहै जे लए जे आइए। अतै ना, जे अतै ओकरा बारहन से मांग पर मारबै। कोनो मौगी अतै तऽ ओकरा ढोसा सर देबै, मर्दबा अतै तऽ मुंह में मुँह देबै। हम अपना सास के केहू ना राखू, पपीता के चैला जकाँ चीरू, चाहे हम कदीमा के पत्ता जकाँ रान के खाउ, कोनो रानी बेटखौकी के नात भतरा चिबौनी हमरा कहे। आइ बुढ़िया मौगी अगर लौट के चलि एले तब तो बुझ रखिए अंडी जकाँ नहीं तोरा हाथ देंग सब तोड़ के रख देलियो अंडी के पेट। बुढ़वा बुढ़ौरा कहाँ के की भेल यौ? की भेल? किया भनभनाइ जाइ छियै? की होते भैया से कहतुन पहिले। ई जे घंटी बुढ़वा छन, हाँ, कहै ला छै कहबै का, जे कहबै का बुढ़वा छै। अच्छा, बुझलखिन? एकर पैसा लेने छियै तऽ पैसा लेने छियै तऽ लोकके हेतै तहन ने देतै लऽ कऽ। हाँ। अपना घरमे दिक्कत जे छै से चीज तऽ लोक कोइ अपन सम्हारि लै छै तहने ने दै छै सुनू लऽ कऽ। एकटा बात, की? पैसा लेन देन कारोबार जे समाज में होइ छै, हाँ, तऽ समाज में केओ ककरो लै छै तऽ पचबै लए नहि मिलै छै। पचबै लए लै छै। आ जँ अहाँ ले लिए तऽ ओकरा सही टाइम पर दिअ पड़त, आ यदि टाइम पर नहि भेल तऽ जाके कहऽ पड़त जे देखियौ हम पैसा लेलहुँ भैया, 8 दिन 10 दिन बाद अहाँके देब, से कहलियै जाके? अरे तऽ कहलियै हन जे 10 दिन के बाद व्यवस्था करै छियै तऽ लऽ कऽ दऽ देबनि, अपने घरमे सब कुछ के दिक्कत छै तऽ अभी कतऽ से लऽ कऽ दे दियनि? तऽ घंटी बौआ बुढ़वा नहि की कहैये? भेजलकै हन। बुढ़वा जे लड़ाई करे है, ओहि लए झगड़ा करे छै, हमरा संगे मारामारी करे लए आयल छलै, आओर कथी करतै? देखियौ समाज में झगड़ो करनाइ नीक बात नहि छै, लड़ाइयो करनाइ नीक बात नहि छै। लेन देन के मामला छै, दिअ तऽ पड़बे करत, लेकिन अरे दिअ पड़तै, नेने छियै तऽ हम कहाँ कहै छियै नहि हाँ, तऽ देबै लऽ देबै कऽ। तऽ ओकरा ओहन ढंग से कहियौ जे 10 दिन 20 दिन के टाइम लिअ, हमर पैसा आबै छै हम दए देब, से कहऽ अरे पड़तै। टाइम कहलियै हन 10 दिन के टाइम दिअ, लेकिन लड़ाइ ओ नहि दै झगड़ा छै तऽ तऽ नहि की करू। करियै? तऽ हम नहि करू कि ओकरा समझेबै आ तऽ बुझेबै? घंटियो बुढ़वा भेटतै ओकरो हम समझा देबै, लड़ाइ झगड़ा नहि करू। यौ मंगल बुआ। हाँ। कहाँ जा रहल छी अहाँ बड़ा धरफड़ायल? घर जाइ छियै। आ सुनऽ मे आयल हन कि जे से माँ के बहुत अहाँ दिक्कत तकलीफ दऽ रहल छियै। है, अहाँके के कहलक हन यौ? चर्चा में सोचे गाँव अहाँके चर्चा यऽ। अच्छा, तऽ अहाँके पता है जे हमरा हमरो मायके पता मारै लागि गेल। छियै, तऽ तऽ की कहै लए चाहै छियै? हम कहै लए चाहै छी कि माँ बाप के सेवा से कुछ नहीं छै संसार में, बुझलियै? अच्छा। जे माँ 9 महीना कोख में रख के पालि पोसि के एतेक बड़ा कऽ देलखिन, अहाँके पढ़ा लिखा के अहाँके सारा फैसिलिटी देलक। हाँ। अखन ओ माँ अहाँके आशा में यऽ वृद्ध भेलखिन, ई बताउ जे कहीं जे भटकतै तऽ अहाँके अच्छा लगत? किया अहींके नहि नाम अच्छा लगतै? केना अच्छा लगतै? किया नहि अच्छा लगतै? अहाँ हमरा प्रवचन सुनाबेलियै। हाँ, प्रवचन नीक बात कहि रहल छी हमर अहाँके। माय है, हम अपन जे करी मारी पीटी चाहे कुछो करी, ओहिसे अहाँके कथी लेना देना? नहीं नहीं, समाज में हाँ? गंदगी नहीं फैलैयौ। गंदगी नहीं फैलाबै छी, हम नीक करै बुझलियै? छियै। माँ के तकलीफ नहीं दियौ, दिक्कत नहीं दियौ। नहि, तऽ ऐसे अच्छा कि मरि जेतै बुढ़िया सबसे नीक रहतै ने। हाँ, उ जखन पोसल के पलके हमरा रखल के, बूढ़ तखन भऽ गेलै, आब ओ हगतै मुततै तऽ ओकरा काटि के हम साफ हाँ, करबै। अहाँके साफ करऽ हम पड़त। नहि कऽ सकै छी। काल्हि अहूँ के बेटा होत, ए, बुझलियै? अपन टेटर निहारू में जाउ, हमरा हाँ, ई सब बात ठीक नहीं होइया। मरि जैतियै हम एहि घरमे से आनी घरो आबैत रहै छियै डरैत छियै। कुतवा के रोटी दै छियै से बजर खसुआ कुत्ता के सोहेबो नहि करै छी, दूध में गुड़ के दै छियै। नहि कहै छी, कहै छी अबै जाइत रहै छी कुत्ता तऽ रोटी धऽ देली। हाँ महारानी, फेर तू चलि एले? इम्हर आ, इम्हर आ, इम्हर आ ने गे, दाना बटल भऽ गेलौ तोरा। इम्हर आ ने, इम्हर आ ने। कतऽ गेल छलियै? कोन दादा के जीरा पर गेल छलियै तू? ओहि गाछ तर मे आँय? जाके सुतल छलियै। उ मौगी सुट्टी पीली जे हमरा कहऽ आयल छलै, सासु के दशा करै छी, सासु के दशा करै छी। आँय, अपन सासु तऽ ओकरा बेटी के यहाँ दाम तोड़ देलकै, मरि गेलै, 3 3 4 4 गो पुतोह रहैत मे, आ हमरा आँख देखाइत कोनो गे। है धोथिया, ककरा कहल गेल छलियै कहे तो? ककरो न। कि तोरा हम ससारै छियौ सब दिन? तऽ मारै छी ने हमरा के। जे तू जोर लोग से देखै जाउ। तू जोर से बजबै गे। तू जोर से बजबै, जोर से बजबै गे, जोर से बजबै, जोर से हमरा ल, हमरा ल, इम्हर, इम्हर, इम्हर आन, इम्हर आन, इम्हर आन। जो जोर से बजबै गे, गे जोर से बजबै हमरा लग। ऊँचा बात, ऊँचा बात निकालबै तू। आ डरबो डरना धरबो एगो बाबू को। अन्ना कला तोड़ दही, तोड़ दही, तोड़ दही, तोड़ देबो, तोड़े दही सबसे बढ़िया। ठोट दे के मार दे, ठोट दे के मार दे, मार दे। मन मन ये कि टांग धरती है ना, एना का के, एना का के टांग धके ना का के चीर दी छै। बाप रे बाप, पूरा गांव में हल्ला कऽ देने हो, शोर कऽ देने हो। हैं? जेनी जाइ छी तनी रास्ता पेरा में गाली गलौज करे छी रे मगला, तोरा मैं केना कर छी, तोरा मैं केना मौगी कर सब छी। बच्चा सब हमरा घर आके पुत सास के दशा कर छी, पुतो भा के सास के दशा कर सुधरे वाली नहीं है, सुधरे वाली नहीं है। गे उठ, मारबो नहीं करे। उठ उठ, अमन रुक, एना नहीं होत रे। कतऽ गेलौ अथी? मर नहीं जा होई हो, रे एकरा मर नहीं जा होई हो। दूरा पर से बड़का बाटी लेके आ, एकरा धरा दही, ई एतऽ से निकलतै। पकड़ एकरा, पकड़। जो लेके आ जल्दी, बकरी के देले छलियै मार बड़का के। उठ उठ न तू। ले। अब तोरा मारैत मारैत हम ले। थेथर भऽ गेली। तोरा घर में रहे के आब कोई अधिकार नहीं। जो। बुझली? बुझे कि जहिया हमर पति मर गेल ना तहिया हमरा सब कुछ मर गेल, सब कुछ खत्म भ गेल। बेटा पुतोह हे नहीं, बेटा जन्मे पे नहीं केली। पकड़ ले, पकड़, पकड़, पकड़। पकड़ आ दोबारा फिर तू हमरा घर में नहीं है लौट के, बुझली ने? चुपचाप घर में से निकल जाओ आ कतौ मंदिर पर या कतौ मस्जिद पर बैठ के भीख मांगे जो। महारानी, ई घर आब तोहर नहीं छौ, ई घर हमर, हमरा साय के छी। अइले दखिन मुँह के रास्ता धर, ठीक छै? जो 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 भीख मांगे जो। जो निकल, जो निकल, निकल। निकल। अकरा के बजेने छलैया? आइ आइ महारानी। एगो तोड़ि देने छौ गदर गदर रोटी। मरि जाए जीवन से, कथी ला धरती पर जन्म लेला तू सब? मरि जा। हैं? ऐसा बढ़िया तऽ जे छै तोरे मरि ने, जइयै। ए तोरा तोरा दुनू से जे छै ने जानवर नीक होइ छै। हाँ, हाँ। जकरा खियबै छै ने बड़का एलै हाँ, इंसान। ए तोरा सबसे कुत्ता इंसान, नीक। ए, बड़का एलै इंसान, अपने छा कुत्ता बिलाइ। हैं? कुत्ता कुत्ता बिलाइ बिलाइ छियै? अपने छौ। हैं? फेर कहै छियनि बेत नीचे कऽ के बात करब ने, बेत लऽ के आब बिछुआरा में घुसारि देबनि। हमरा तू पिछुआरा में घुसा बारह बारह धै छै ने, तऽ लऽ जाके 10 दिन खुआ के देखथिन ने, हाँ, काहे तब ने पता पड़ै चलतै। छी। दोसर के चुतरा पर लोग तबला धान धान बजाबै छै, अपना पर नहीं बजाबै छै, चोट लगतै ना। अच्छा, एले चलि जात। जो अंदर। तोरा सबके तऽ पिलुआ फड़तौ। तोरा पिलुआ फड़तौ, हाँ, जुआन पिट्टा। पिलुआ फड़तौ तोरा दुनू पिलुआ के। फड़तौ। आ 10 दिन तोरा की, से तऽ बजबै अरे नहि। 10 दिन हाँ, की निकला घर। एकरा जिंदगी भर रखबै हम। जा। हाँ, जिंदगी भर रखबै। जान की हाँ। निकला रखै छी। आ एकटा बात कहि कऽ एकरा तऽ हम लऽ दै छियौ। हाँ। एकर जते खर्चा हेतै हम जोड़बै, मरि जेतै तऽ दाह संस्कार आ भोज जे करबै ने सभा लऽ के एकर, तऽ तोरा दुनू के बजेबो आ तू दुनू अहिना कटोरा लऽ के भीख मंगबे। जो जो ए, जो, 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 सुना। मारे जेबै। जो हमरा नहीं हम छै। तऽ लऽ जाइ छियौ एकरा। हकार ने कुत्ता भऽ के ओहिसँ हमरा कोन मतलब? चल। लेकिन एकोटा जमीन एकर बेच नहीं सकै छी रे तू। जाय भोज हाँ। में ले ओतनी, ओमे चल। बिलाइए मरि जा, हाँ। ओमे कुत्ते ठीके छै। मरि जा। चल चल चल। निकल। हाँ, चल ना गई गई एते बार ए छोड़ ना। 10 दिन रखते ने, 15 दिन रखते ने, अपने सब ठीक तू भऽ चल जेतै। ना, तू चल ना हमरा जो संगे ने चल। खिए तो हैं? रसगुल्ला खिए तो। अरे छोड़ गेला ना, कि ई नहि बेटा गेला? छौ। अरे ई सब कसाई छै। गेला कि नहि गेला? गेला। ए निकल जो हाथ हमरा नहि घर से। उठेबी। बुढ़वा तोरा दिन तक खराब कर देबो तऽ लऽ के जाइ छौ से। हमर तोरा दिन दिन खराब आइ से तोरा दुनू के दिन खराब भऽ गेल। चल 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 गई, हमरा कथी के कमी है? भाग्य मन दे ए, सुन ना, सुन चल ई खरियाली आंसू काज चल। नहीं होतो। निकल। चल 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 हमरा माया देखै, ममता देखै। जा जा जा। केतबो मोह माया देखेबे तऽ हम चल। तोरा अथी में नहीं आबे वाला छी। सुनू ना। हाँ। ओकर बिछौना सब मोटा बांध दै छी, ओना तऽ मरितियै बूढ़ी बुढ़वा बुढ़िया तऽ ओकर शमशान बिछौना घाट में फेंकी। फेंक देबै। अखने फेकैयो, समझबै कि मरि गेलै। हमरा तऽ बुझाइया आब जेना हम एकदम हल्लुक भऽ गेली। चलू हमरो परोठा दिमाग हल्लुक। परोठा झुरगर भुजिया कऽ दै छी आ।